टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रणाम, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी जनकपुर धाम बुध दिन भिनसर सेहो सुनसान देखल गेल संबंधी समाचार सँ। प्रदेश दू के अस्थायी राजधानी जनकपुर धाम बुध दिन भिनसर सेहो सुनसान देखल गेल। कोरोना वायरस संक्रमण के जोखिम बढ़ल कहैत जिला प्रशासन कार्यालय धनुषा सोमदिन राति 12 बजे से लागू बजेका नगर क्षेत्र में निषेधाज्ञा लगलाक बाद बाजार क्षेत्र सुनसान देखल जा रहल अछि। भीड़भाड़ देखल गेल नगर तथा बाजार क्षेत्र निषेधाज्ञा पश्चात मंगल दिन भिनसरे सँ सुनसान देखल गेल। रवि दिन बैसल जिला सुरक्षा समिति के बैसार सँ कोविड-19 संक्रमण तीव्र रूप में फैलाक बाद नगर क्षेत्र में निषेधाज्ञा आदेश जारी करबाक निर्णय कयल गेल छल। ओहि अनुसार सोमदिन राति 12 बजे सँ निषेधाज्ञा जारी कयल गेल धनुषाक प्रमुख जिलाधिकारी प्रेम प्रसाद भट्टराई जानकारी देलनि। कोरोना संक्रमण के प्रभावकारी रोकथाम तथा नियंत्रण आ एहि के संक्रमण फैलऽ नहि देबाक लेल जिला भरि प्रतिकूल प्रभाव पड़ सकबाक कोनो किसिम के गतिविधि होबऽ आ करऽ नहि देबऽ, नेपाल राजपत्र में तोकल गेल अत्यावश्यक सेवा सब बाहेक के अन्य सब सेवा आ स्थल सब सोमदिन राति सँ एक हप्ता धरि के लेल स्थानीय प्रशासन ऐन 2028 के दफा 6, 9 से 30 आ संक्रामक रोग ऐन 2020 के दफा 2 बमोजिम जिला सुरक्षा समिति के निर्णय अनुसार जनकपुर धाम उप महानगरपालिका के पूर्व में कपिलेश्वर बस पार्क, उत्तर में चिरेश्वरनाथ नगरपालिका के जनकपुर ढलकेवर सड़क खंड में पड़यवला ओढ़ी नदी के पुल, पश्चिम में कुर्था जायवला बाट आ बसबिटी जायवला बाट, दूधमती पुल, दक्षिण में बनौली मोड़, पसैया रोड के सोनाशती मंदिर, प्रदेश सभा जायवला मोड़ के बीच धरि के क्षेत्र में निषेधाज्ञा जारी कयल गेल प्रजीय भट्टराई जानकारी देलथि। निषेधित क्षेत्र में अत्यावश्यक काज बाहेक के संपूर्ण आवत जावत, सवारी साधन आ दोकान सब बंद कयल गेल अछि। काल्हि भिनसर सँ जनकपुर में दवाई दोकान, खाद्यान्न, फलफूल तथा तरकारी, अस्पताल तथा स्वास्थ्य केंद्र संचालन संबंधी सेवा, माल सामान ओसार पसार करऽवला तथा निर्माण कार्य में प्रयोग होबयवला ढुवानी के यातायात, सरकारी छापाखाना, संचार सेवा, बैंकिंग सेवा, आंतरिक सुरक्षा कार्य, खाने पानी संचालन तथा वितरण, पेट्रोलियम पदार्थ के ढुवानी भंडारण आ वितरण, गंदा संकलन तथा ढुवानी, विद्युत सेवा, कृषिजन्य कार्य तथा कृषि तथा पशुपक्षीजन्य उत्पादन, ढुवानी में प्रयोग होबयवला साधन, वर्कशॉप बाहेक के अन्य संपूर्ण सेवा बंद अछि। जनकपुर के प्रमुख चौक सब में 1000 के संख्या में परिचालित नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी सर्वसाधारण के आवत जावत में कड़ाई करैत चेक जांच क रहल छथि। प्रदेश दू के सर्लाही जिला में आइ सँ एक हप्ता धरि के लेल निषेधाज्ञा जारी कयल गेल अछि। निषेधाज्ञा बुध दिन भिनसर 6 बजे सँ लागू कयल गेल। कोरोना संक्रमण के मद्देनजर करैत सर्लाही जिला में सेहो निषेधाज्ञा जारी कयल गेल। प्रदेश दू के 12, पर्सा आ सप्तरी जिला भरि निषेधाज्ञा जारी भेल समय में सर्लाही में समेत आइ सँ भिनसर 6 बजे सँ लागू होबय जकाँ एक हप्ता के लेल निषेधाज्ञा जारी कयल गेल सर्लाहीक प्रमुख जिलाधिकारी सुरेन्द्र पौडेल जानकारी देलनि। प्रजीय पौडेल कोरोना संक्रमण के प्रभावकारी रोकथाम तथा नियंत्रण आ एहि के संक्रमण फैलऽ नहि देबाक लेल जिला भरि प्रतिकूल प्रभाव पड़ सकबाक कोनो किसिम के गतिविधि होबऽ आ करऽ नहि देबऽ, नेपाल राजपत्र में तोकल गेल अत्यावश्यक सेवा सब बाहेक के अन्य सब सेवा स्थल सब बुध दिन सँ साउन 27 गते राति 12 बजे धरि के लेल स्थानीय प्रशासन ऐन 2028 के दफा 6, 3 आ संक्रामक रोग ऐन 2020 के दफा 2 बमोजिम जिला सुरक्षा समिति के निर्णय अनुसार सर्लाही जिला भरि निषेधाज्ञा जारी कयल गेल जानकारी देलथि। महोत्तरी के जलेश्वर नगरपालिकाक 22 गोटे कर्मचारी कोरोना संक्रमित भेल छथि। नगरपालिकाक 52 गोटे कर्मचारी सबके स्वाब संकलन क पीसीआर परीक्षण के लेल पठौला सँ सोमदिन आयल रिपोर्ट में 22 गोटे कर्मचारी संक्रमित भेल नगरपालिकाक प्रमुख प्रशासकीय अधिकृत रामू राज कटरिया जानकारी देलथि। सोमदिन महोत्तरी में 30 गोटे में कोरोना वायरस पुष्टि भेल छल। जलेश्वर नगरपालिकाक 22 गोटे कर्मचारी संगे भंगा नगरपालिका 5, सीतापुर के 71 बरखक एक वृद्ध, पिपरा गांवपालिका 4 के 35 बरखक एक महिला, लोहरपट्टी नगरपालिका 7, भ्रमरपुरा के 55 बरखक एक पुरुष, नेपाली सेना के रणभीमगण परकोली में एक गोटे नेपाली सेना समेत संक्रमित भेल अछि। महोत्तरी जिला में समुदाय स्तर में कोरोना संक्रमण फैलाक बाद जिला भरि बृहत पीसीआर परीक्षण करबाक अभियान शुरू करऽ के संगे नगरपालिका के कार्यालय अनिश्चित काल धरि के लेल सील कयल गेल प्रमुख प्रशासकीय अधिकृत कटरिया बतौलनि। सामाजिक विकास मंत्रालय प्रदेश 2 के तथ्यांक अनुसार महोत्तरी में 823 गोटे कोरोना संक्रमित भेल छथि तऽ 1 गोटे के मृत्यु समेत भऽ चुकल अछि। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज। सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आईएमई काउंटर गेलै, पैसा कार्ड लेलकै। पैसा राई का ब्याज कमाई, पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल, चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाऊ। चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। नाममै यसको शक्ति छ, नाममै संगीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीवन। Tansen OPC cement. Hi hi, सुन न, म तिम्रो लागि जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर, यहाँसम्म जान सक्छु। त्यहाँसम्म मात्रै? खै त कहाँसम्म जान सक्छौ? के भयो बाबा, तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो? एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल, आज भोलि सधैँ सँगै। शाखा कोरोना परीक्षण के लेल प्रधानमंत्री निवास बालवाटार के 60 गोटे के स्वाब संकलन केने अछि। तहिना महाशाखा अन्य 2 कार्यालय में काज केनिहार कर्मचारी के कोविड-19 के परीक्षण करबाक लेल स्वाब संकलन केलक। महाशाखा प्रधानमंत्री निवास बालवाटार परराष्ट्र मंत्रालय आ अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोगक कर्मचारी के कोविड-19 परीक्षण के लेल स्वाब संकलन केने महाशाखाक निर्देशक डॉक्टर वासुदेव पांडे जानकारी देलनि। हुनक अनुसार प्रधानमंत्री निवास बालवाटार के 60, अख्तियार के 60 आ परराष्ट्र मंत्रालय के 18 गोटे के स्वाब संकलन कयल गेल। बालवाटार में सुरक्षाकर्मी आ कर्मचारी, अख्तियार में थुनुआ असंक्रमित के कॉन्टैक्ट ट्रेसिंग केला पर नजदीक रहल कर्मचारी के तथा परराष्ट्र में जापान से आयल 1 गोटे में संक्रमण भेटलाक बाद ओ नजदीक के कर्मचारी के परीक्षण के लेल स्वाब संकलन कयल गेल। स्वास्थ्य सरोकार वाला आ विज्ञ सब कोरोना नियंत्रण के लेल पुनः लॉकडाउन कर सुझाव देलक अछि। कोरोना वायरस संक्रमित बढ़ैत गेलाक बाद प्रधानमंत्री केपी शर्मा ओली मंगल दिन केने विमर्श में विज्ञ सब लॉकडाउन कर सुझाव देने छथि। किछु विज्ञ सब तत्काल 15 दिन कड़ा प्रकार के लॉकडाउन कर सुझावने छल त किछु आवश्यकता देख क ठाम विशेष में लॉकडाउन कर सुझाव देने छल। प्रधानमंत्री प्रेस सलाहकार सूर्य थापा कोरोना के समय समस्या समाधान के लेल कतेको के कर्फ्यू लगाबऽ पड़बाक, किछु के कड़ा लॉकडाउन आ किछु विशेष क्षेत्र में मात्रे लॉकडाउन कर सुझाव देने बतौलनि। ओ सबके सुझाव सुनलाक बाद प्रधानमंत्री सीसीएमसी स्वास्थ्य मंत्रालय संग समेत विमर्श क क लॉकडाउन के मोडालिटी तैयार करबाक बतौने थापा जानकारी देलनि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दियल जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।